बिहार में नीतीश का सरकार गिर जाएगा। अब बिया क के कब तक बकरी चराएगा? अब बिया क के कब तक बकरी चराएगा? सरकार कहता है कि दारू बंद हो जाएगा। सरकार कहता है कि दारू बंद हो जाएगा। आ पढ़ल लिखल लोग कब तक खेती में बौआएगा? पढ़ल लिखल लोग कब तक खेती में बौआएगा? ई धोछवा सरकार जे है, खाली जे है दारू के पीछे लागल है। आय कते कोशिश कर रहले हैं, दारू बंद करो, बंद करो, लेकिन बंद होय है? कहीं ना कहीं जे है ब्लैक से मिले जाय है। तऽ ई कोन फायदा? एके गो मैटर के लऽ कऽ जे लागल रहतै तऽ एनामे जे अपन बिहार चलतै? आ देखियौ, रोजगार पर तऽ एक एकदमे नहि ध्यान दै है। हमसब पढ़ल लिखल लोक सब बकरी चरा रहली हन, कते लोग घास काटि रहले हन, महींस चरा रहले हन, खेती बढ़त पथारी के काज कऽ रहले हन। एना केना चलतै राजकाज? आ सरकार केनो कनिको एहि पर एक्शन नहि लऽ रहलै हन। अरे कोनो धंधा खोलतै, कोनो रोजगार खोलतै, कोनो फैक्ट्री खोलतै, कोनो उद्योग लगेतै, तऽ ओहिमे हमरा सबके रोजगार भेट सकै छल, कमा सकै छली, नीक जकाँ खा सकै छली, लेकिन किछु नहि। या देखियौ, पढ़ि लिख कऽ कोनो फायदा भेलै? पढ़ै लिखैमे आइ काल्हि कतेक खर्चा होइ, अहाँ सब बुझिते छियै, लेकिन डिग्री हासिल कऽ कोनो फायदा नहि भेल। बकरी चरा रहली हन। सरकारके ई अथी भऽ रहल आई, एना सरकार नहीं चले वाला। दोस्त। की बात है रे चुनालाल? रे, तू तऽ बकरी चरा रहल छह तऽ। तऽ की करू? आइ पढ़ि लिख कऽ जे है कोनो रोजगार नहीं भेटल, तऽ आखिरी में हम की करबै? बकरिए ने चरेबै। ए, तू बकरिए चरा, तोरा नहीं पता हो आई की भेलो तोरा साथे। की भेलै हमरा संगे? ए, तोरा ससुराल में बहुत बड़का घटना घटना भऽ गेलै। हो रे। रे, कथी घटना भऽ गेलै? हमर ससुर मरि गेलै की? ए। तऽ की? ए, तोरा ससुराल में तोहर साली जे छलो, ओकरा बियाह भऽ गेलै। बियाह भऽ गेलै? हो रे। ए, तू बता भऽ गेलै हन? आय, उ साली के एकरारनामा हमरा से भेल है। आय, ओकरा से हम करबै, दोसरा क्यों नहीं कऽ सकै है। आ दोसरा करतै तऽ ओकरा हम लाछे बिछा दूंगा, लाशे। ए, आब की लाश बिछेबी? आब की रे, बराती एलै आ गेबो केलै खा पी के। बराती आब के चलो गेलै। तोरा की बुझाइ छौ? हम तऽ गेल छलियै भौजी गाँव, तब बुझलियै। हमरो भौजी बहिन के बियाह छलै उएह दिन। आ गेलियो तऽ देखलियो, भजिएलियो ककरो से, लोक आर से, तऽ कहलकै कि एना एना बात, अहें गाँवके एगो ढोरबा नहि है, ओकरे साइरके बियाह है। तऽ गेलियो हम ओहि पंडालमे तोरा ताकै लए। हम कहलियै तू आयले हेबही, किया तऽ तोहर साइरके बियाह छलो। तोरा हम गेलियो ताकै लए, सौंसे हम पंडालमे घुमि लेलियै। हाँ। लेकिन तोहर दरस नहि देखलियै। देखियौ, आय ई धोछिया साली के कम से कम तऽ मनो न करे के चाही जे हम जीजा से बात केने छियै जे हमरे से जीजा बियाह करत, आ से देखियौ तऽ हमरा छोड़ि कऽ कोन मर्दाबा संगे अथी भऽ अरे गेलै। दोस्त, एगो बात हमरा नहि समझ में आयल। की? तोरा तऽ बियाह भेले हो कन, तब तू साली ले के तू मरै छी ओते? अरे, तू की कहै छ बियाह के बारे में? धोथिया बहु हमरा जे ना पसंद हो। ना पसंद? नीके नहीं लगै है। है। रे, ओकर दांत जे है, बाप रे बाप, जखने हमरा तरफ घूमै है, जेना राक्षसनी नहीं अबै है दांत कटे ला, हाँ हाँ तहिना फारसन के दांत है पूरा मुंह में। आ दोसर बात, ततेक मोटायल है बुलडोजर नहीं। ए। ए, तऽ उएह ने बढ़िया हो रे। आय? आय, उएह ने बढ़िया नहीं हो। नहीं, हमरा ओहन बहु नहीं ठीक होइ है। उ मोटकी बहु हमरा नीक नहीं दथिन दत निकली है, सेहो नहीं नीक लगै है। हम चाहै छी उ पतरकी साली से जे भऽ जैतै तऽ दुनू आदमी मैचिंग करतै। आब की हेतै? आब तऽ भऽ गेल। रे, ठीके कहै छै। हो रे, हकीकत कहै छियै तऽ तोरा हमरा बात पर विश्वास नहि होय रे? ओकरा ही मजाल, हम्म? हमरा जे है ससुर के या जे है सास के ए जे हमरा से शादी के बाद छोड़ा के दोसरा से कह देलकै। से बात छलौ? अरे, हम पूछलियै तऽ कहलकै जे नेमान अखन 17 बरस भेलै हन। देख। जे 18 19 होतै तब करबै, बुझलियै? आ ताहि दुआरे हम रुकि गेलियै। आ से देखियौ, 17 पूरा भेबो नहीं केलै हन। किया तोरा से शादी कऽ वचन देलकै। केने छलौ से हम एकरा से शादी करा? सब बात कहने छलै। अब लैत रह, अब तो भेलै ओकर शादी, अब तो ओ अपना स्या घर जेबे करते। हरगिज अगर नहि। तोरा मिले के हो तो आइ बिदागरी ओकर है कन जो अखन आ तुरंत ओकरा से मिल ले, नहीं तो दोबारा मिलबो आइए नहीं कर। बिदागरी है। तो तोरा के बुझाइ छौ? हरगिज नहीं होने दूंगा मैं। वो चौखट पर किसी की बारात आई तो मैं लाश से बिछा दूंगा, लाश से। ए आब उ डायलॉग मारना छोड़ दीही। आब वो चौखट पर किया बराती एते? आब तो राते में खेल को आर राते में बराती सब चलि गेलै, आब की हेतै रे? अरे बाप। आब तो उ अपना स्या जरे जेतै, सोहाग रात मनेतै। ठीके कहला रे, सोहाग रात आइए रात में मनेतै। तऽ हबे ले हेतै नहि तऽ किन्नौ नहि होइते भाई, किन्नौ नहि। सरवा के ठोठी पकड़ के आ तेहन बजरा मारबै कि ललेटी के सीधे मचोड़ि देबै। अरे रे। लेकिन सुहाग रात नहीं मनबे देबै यार। ककरा ललेटी के मचोड़ि देबही तू? उ साढ़ू के। सारू के? हाँ, जे हमरा जे साली से बियाह केने है। उ तऽ अपन सारू भेलो ने रे। है ना, आय दुश्मन भेल हमर दुश्मन। जो जे हमर जब करबे से जान कर। खिसिया तू सब। जाए तऽ हम जे अपनो के नहीं गुदा नहीं छियै, बाप के तऽ कए बेर पटक देलियै यार। आय ए। आ सारू कोन खेत के मुरई है? जो ओकरा तऽ जे एन्ना करे कहो के से कर। उखाड़बै, एन्ना के जे फेंक देबै पीछे मुँहे। जे करे कहो से तू कर, हम जाइ छी खेती देखे ले अपन। तू अपन आदमी छले तें हम तोरा बताइयो देलियो, नहीं तो हमरा की जरूरी छल। दोगला सारू, मैं छोड़ूंगा नहीं, छोड़ूंगा नहीं तुमको। माय गे। दाय गे दाय, तोरा बिना हम कोना रोबै गे बे? माय, माय। हमे माय। करनाइ खिचनाइ छोड़थिन न, विदाई कऽ देथिन। अरे 12 बजे के बाद भदवाय पड़ि जेतै। ठीक छै। मेहमान। हाँ माय, कहथिन न। पानी पी लेथी, हमरा बेटी के नीक जगता रखी। ठीक है न। कोनो माय। बात उत नहीं कहथी। नहीं नहीं माई, कोनो बात नहीं कहबै, नीक जैसा जैसा रहबै, जैसा जैसा कहते न वैसा वैसा करबै। क्या तो बहुते दुलार प्यार से अपना बेटी के पोसलिए पाललिए, आ तब आइ बेटी हमरा छोड़ के जा रहल छै। आ ओ हमर घर के अमानत भेलै माय, कथी ला चिंता करै छथिन? राति सब पाहुन की कहूँ, जखन से तिल जल लऽ कऽ बेटी के हम उसरैग देलिए, हिनका हाथ में दऽ देलिए, कन्यादान कऽ देलिए, तखनी से हमरा करेजा दू टुकड़ी होइया। हम केना बेटी बिना रहबै? माय, देरी नहीं करथिन। बाबू हो। मैगे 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 मैगे। किन्नौ ने बिदागरी होय देबै। ओ बाबू। किन्नौ ने बाबू। बिदागरी होय देबै हम। ई की करै छी? उठ। मेहमान मेहमान नहीं करू हमरा संगे। बड़का धोखेबाजी अहाँ केलहुँ, धोखेबाजी। की भेलन मेहमान, एना किया जे छै से एलखिन हन तमसा? आ एहन तक अहाँ कनिको लाज शरम नहि भेल? जब जीजा संगे बातचीत भऽ गेल है, एकरारनामा बनि गेल है, आय तऽ फेर एहि मर्दवा संगे अहाँ किया केलहुँ बियाह, किया केलहुँ शादी? मेहमान, हमरा बेटी से की पूछ रहल छथिन? आय एगो बेटी से तऽ हिनका हम बियाहे कऽ देलियै। चुप रहू। दोसर ओकर नाम नहि लू। दातलगी मौगी से हमरा बियाह करा के हमर तऽ जिंदगी बर्बाद कऽ देलहुँ अहाँ। आय अब ओहो मोट सन के, हाथी सन के मौगी, जकरा हम सम्हारि नहि पबै छी। राति में बाप बाप चिचिया कऽ हम उठै छी का। ताहि दुआरे कहलहुँ कि सालियो दऽ दू हमरा, ताकि एकरा लऽ कऽ हम जिंदगी अपन जे यापन करब। आ से एहि मर्दवा के संगे आय ए मेहमान, एने सुनथिन। यहाँ से फौरन निकल जो, नहीं तो चरसा फाड़ देबो, चरसा हम। जीजाजी, हमरा छोड़ दियौ ना। रे नहीं कहू, हम अहाँके सारू भाई लागब, सारू भाई। चुनाव गली में सारू भाई, सारू भाई। ए सारू कोन बात, सारू कोन बात के आय? अरे एकर हम स्या भेलियै तऽ हमर सारू भेलियै न। कथी? मेहमान, सलाह नहीं करू और रिश्ता नहीं जोड़ू अहाँ। फंसाइ छथिन। कोन माय बाप सोचै छै जे हम एक घर में दुनू बेटी के हम बियाह करिए? ओहि बेटी में हमर कथी गुण छै? दाँते नहि अलगल छै, कनी मोटे नहि छै, लेकिन गुण से तऽ ओकर भरल छै। ओ आ देखे सुनै में अरे बिस्कुट में नमकीन है, अहाँ के मीठ बिस्कुट देलक हन पान रोटी, तो वह खाओ ना। देखू अहाँ ए भीड़ से निकल कर अपना घर चल जाओ। सुनो मेहमान, मान बर्दाश्त कर रहती नहीं, मुंह लगाती नहीं तो हाथ पैर तोड़ देते हम तो बस। अब तो 1 लाख मार देलक। हाँ। बैरारी जतन से हम साली के पाटली, ऐसे साली के पाटली असे हो साली के सारू नेन जाय, से हो साली के सारू नेन जाय। नहीं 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 जेबै बियाह के लिए हम तो हमर बहू भेलै तऽ हम नहीं लेने जेबै। एहन नहीं भऽ सकैया सारू। बहुते दिन से एकरा अपना में डीठ करेने छेली कि साली से हम करब, हम करब, लेकिन एहि बीच में घुसि कऽ एकदम अहाँ जे है ठीक नहीं केलियै, उचित बात नहीं केलियै अहाँ। केलखिन लेकिन जहिया बियाह अहाँ नहि ठीक छल रहल तहिया छथिन। आब हमर बहू भेलै, हम एकर सैं भेलियै आ से हमर केना? सारू भाई भेलियै। हटि कऽ रहू। याद करू जहिया कुमार छलैयो आ शादी से पहिले हमार छलैयो। छल। हाँ। अब नहीं है, अब हमर बहू भेलै, हम एकर सैं छियै। हरगिज नहीं, हरगिज नहीं हुए देव आ सपना यहाँ के साकार मेहमान नहीं हुए देव। सुनथिन, आब बर जीजा भेलखिन, आब आशीर्वाद दऽ कऽ शुभ शुभ से विदा करथिन खुशी खुशी से। आ ई कथी जे छै से नटक कथी करै छथिन? एते दिन तक जे हम रुकलियै कथी ले? एकरा खातिर ना आय। आ दोसरा जे है मौगी छौरी के हम जे अथी ध्यान नहीं देलियै। ई किन्नो नहि भऽ सकै छै जे एक घर में हम दूगो बेटी के जे छै से हम बियाह करबा रह देबै। मर्दाबा तीन तीन गो बियाह करै है, पाँच पाँच गो। जे पहिले के राजा सब रखै छलै पाँच पाँच गो रानी, छह छह गो रानी, सात सात गो रानी, तब दूगो के हम किया नहीं रख सकै मेहमान छियै? तू तऽ महाराजा रहै ने, आ महाराजा के तुलना ई अपने कर रहल छथिन। हिनका बुते नहि हो सकै छै। केना नहीं होतै? ई जुग छी। आँय, अहाँ की बुझै छियै? पढ़ लिख कऽ हमरा डिग्री नहीं मिले तऽ की हमरा बहुओ नहीं मिलतै? ठीक छै ने? आँय? अच्छा गोसाई बैठथिन एहि पर। ए बिदागरी करै छी। बलमानसी का काम है तो यहाँ से चल जाओ, यहाँ से चल जाओ, नहीं तो मैं तुमको ऐसा दुर्गति करेगा जे चेहरा खराब कर दूंगा मारते मारते। है कि हमरा लऽ कऽ नहि जेथिन? हम अपना कथी? ई हमरा अपना लऽ कऽ जेथिन अहाँके ने? लाज नहीं होइया, शरम नहीं होइया? हमरा रे लो कथी? हम नहीं यहाँ के जेबै। ई किया लऽ जेतै अहाँके? है तऽ ई किया होइया? हे, हे, ई किया होइया? हे, ओमे घर वाला है के होया के होया, अभी ना शादी भेलै हन हेयो हमर सबके। सारू। ई राति में बराती लऽ कऽ एलै तऽ यहाँ के भऽ गेल? नहि। आ हम कते दिन से यहाँ के पिछाड़ी लागल छी आइ। यौ, हमर दीदी तऽ आन भाइये है ने यौ जीजाजी। मेहमान एने सुन, एना जे छै से गप। ई बात बजै छी तऽ हमरा नहि नीक लगै है। हेयो। अहाँ हमर जीजाजी सारू। छियै, ठीक ने? और हम अहाँके साली छी। कथी बैठुआ कथी? मेहमान, जल्दी गाड़ी स्टार्ट करू आ जल्दी यहाँ से भागू। दाइ, बैठ। ए कहलियै कि धिया पुता है, हमरा चकले धरा दियो आ ई भागि जेतै। देखियौ। कि नौ नहि जाय देब हम। आब जहिया छायल अहाँके साली तहिया साली, आब हमर ई बहू भेलै, हम एकर सैं भेलियै। हटि कऽ रहू। यौ। अहाँ फटकि के रहू। अहाँ जे खाली सिन्दूर देलियै ना, लोटा से ओकरा पानि छटकि कऽ एकरा धो देबै, बुझलियै? फेर हमर भऽ जेतै। बीकानेर से हिनकर ससुर अयतन तऽ तहिया जे छै से समझ लेथिन आ ससुर से बात करथिन। अखन जाय देथिन। गे धोथिया सौ सौ हमर देखियौ। निभानी या गे सौ से गे तोरा नहीं खेनी का हो तो गे। देखियौ तऽ केहन गारि गे दै छै। पीलू फरतौ तोरा, गे मातर फरतौ तोरा, कछबी होतौ तोरा गे। जन्या के कोई इच्छा भेलै एहन गारि दै छै? किया नहि देबै? किया नहि देबै? हमर शौक के जड़ि कऽ आ ई पदर सट्टा के शौक पूरा केलिया तू गे धोचिया निभनी हमर साउस। मेहमान केन एक मिनट हमर बात सुन लथिन। की एक मिनट हम समझू अहाँके जे बात? जे कहथिन से हिनकर बात मानबै। एक मिनट एने आथिन। कथी? आथिन ने। कथी हिनकर बात हम मानियै? आथिन। आँय? की मानियै हम अहाँके बात? चलू जल्दी चलू, भागू यहाँ से, नहीं तो बड़ा ही खत्म आ सारू है हमर। सुनू, कहलहुँ कि जे ओना बात में लगेने छी घरमे, जतेक जल्दी हैत दुनू गोटा निकलि जो। दाय, निकलि जो, नहि तऽ सबटा इज्जत कचरा होतै। जो बात जो प्रणाम। हाँ सारू गोल माई गोल हाँ लागे। जा जाओ, निकलि जल्दी जल्दी जा, चलू भैया। ये साली, ये साली। मेहमान सुनथिन, की लए एते कानि रहल छथिन? केना नहि कानू हम आय कते दिन से असरा लगेने छली कि साली तऽ हेबे है ओकरे से करबै दुनू महीने के घर में निमहि जेतै आ से हमर जे है कहलियन जे जे भेलै सब सबटा बात भूलि जाथिन आब हमर बड़किए बेटी लऽ कऽ आसरा रखथिन एकरा पर जे छै से आशा आब नहि रखथिन जे बोललखिन से आब सबटा खत्म कर से केना नहि आस रखबै हम केना नहि आस रखबै केना आँय? रखथिन ओ सरवा सरहू के हम ललेटी पकड़ के अखन हम तोड़ दै छियै अच्छा, आँय? ललेटी ना तोड़ि रहतै देथिन। बांस ना बचतै बोसरी अखन फरिया लेबै जा कऽ तोड़ि देथिन ने अखन हम फरिया लेबै जा ये कहाँ गेलै यहाँ के बेटी आ ओ हमर सारू कहाँ गेलै आँय गेलै सासुर हमर बेटी गेलै बियाह होइ छै तऽ सासुर जाइ छै कि नैहरेमे रहै छै सारू चलि गेलै हँ अरे बाप ये धोथिया तऽ केना ओकरा बेला देलियै यहाँ घर में हमरा आब घुसिया कऽ अहाँके जते नौटंकी करैके हैत करू आब तऽ हमर बेटीके विदागरी शुभ शुभ सब भऽ गेलै नहि तऽ हम कहै छलहुँ जे की हैत नहि हैत जी हमर एकदम उड़ि रहल छलै आब रहू आ झालि बजबैत रहू ओ कहलकै खेल खेलै छै गंगा में आ क्रिया खाइ छै दरभंगा में आय देखियौ तऽ सब्सक्राइबर बाबू ई नमहाने के ठकि लेलकै हमर साउस केहन केहन छीछा बिछा के आइ काल्हि के साउस होइ है से नहि जानि आय अहीं सब कहियौ तऽ कतेक दिन से हम रही डीठ करेने साली पर जे घरवाली ओहन दाँत वाली है तऽ की होतै छोटकी से कऽ लितियै आ दुनू बहिन वएह घरमे रहितै आ से देखियौ दोसरा मर्दवा से करा देलकै हम छुछे पड़ल छी अब कहियौ कि दतलगी मोगी पर हम कहिया तक रहबै।